अहाँके तऽ बहुत आदमी लोग कहैत हैत जे अहाँ इएह कंटेंट बनाउ, नीक कऽ रहल छी, व्यूज अबैया, लाइक अबैया, मगर हम एतबा कहब जे व्यूज लाइक के खेला कनिके दिन रहै छै। अगर अहाँके चेहरा पर और अहाँके चरित्र पर अगर कोनो तरहके दाग लागि जायत तऽ ओ फेर हमेशा रहै छै। तऽ ताहि दुआरे जे भेलै से भऽ गेलै। कहल गेल छै जब ही जाग जब ही जागो तभी सवेरा। तऽ आब अहाँ जहिना ग्राउंड रिपोर्टिंग कहली, हम चाहब जे बरकरार राखू। जनता के जे मुद्दा छै, जनता के जे विचार छै, नया नया नेताजी सब जे पैर दै छथिन हुनकर की विचार छै, समस्या छै, देखबैत रहियौ, इंटरव्यू लिअ, पॉडकास्ट करू आ देखियौ जे अगर अहाँ नीक जकाँ काज करबै तऽ ओ 6 महीना जे केलियै से आब जे 6 महीना करबै एकर रिजल्ट अहाँके भेट जायत। हमर शुभकामना यऽ अहाँके, आगाँ बढ़ू, शिवराम के नाम जे छै से रोशन। नहि नहि, धन्यवाद धन्यवाद। अवश्य अहाँ सब सनक भाइके कनि सपोर्ट मिल जेतै सुधानंदन भाई, तऽ ई हम अहाँके भरोसा दै छी जे जे पिछला 6 महीना छलै हन हमर बितलै हन ओकरा आबै वाला हम 3 महीना में नामो निशान मिटा देबै। आ मिथिला में लगातार आब हम ग्राउंड रिपोर्टिंग के माध्यम से आब हम अपन पहचान बनायब। जय हो, जय, बहुत बहुत शुभकामना। कियाकि सब तरह से हमर देखे लेलियै हन कैरेक्टर, जेहन अहाँ सब मांग के लिए तेहन हम अपन छवि देखेलहुँ। तऽ आब 3 महीना ग्राउंड रिपोर्टिंग वाला छवि। बहुत सुंदर, बहुत। तऽ चलू मिथिलावासी, अहाँ सब आदमी के आइ बहुत खुश छी हम जे सदानंद भाई से सेहो भेंट घाट भेल हन, विवेक मुस्कान जी सब भेंट घाट भेल हन। तऽ वीडियो के खुश छी जे पहिले अहाँके दरभंगा में सेहो देखी जेपी भाई कोनो संगठन से रही, आब अहाँ खुलि कऽ मीडिया में एलहुँ, दुनू रूप में स्वागत यऽ। चलू बहुत बहुत धन्यवाद। चलू तऽ आब आगू अहाँ सबके हिनके सबके संगे ग्राउंड रिपोर्टिंग देखे के मिलत, एनाहिते आशीर्वाद दियौ। बहुत बहुत धन्यवाद।